तोहर ई मजा जे हमरा गुड मॉर्निंग कहबे। हाँ काका, गुड मॉर्निंग तऽ कहल का तऽ बड़का भारी बात कह। हाय या देखियौ सरकार। आय। बाप रे बाप, एहिदान तऽ अहाँके दादा के गारि दऽ देलक। बाप ने मरला हा दादा के गाड़ी पड़ देला। हाँ। वो हमर दादा के। हाँ यौ। जे तोहर ई मजा ये बेला जिया ये तो शर्म नहीं हो जाओ, विचार नहीं हो जाओ। की भेलो हा काका जे बजबो करबा त नहीं ने तू बुझबै। गुड मॉर्निंग किया कहला हमरा भोरे भोरे? त गुड मॉर्निंग त लोग सबके सब कहै छै, गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। बाप रे। आय बाप। सात ये गुड पानि मॉर्निंग के तोरा उपटि बाप देलक। के। गुड मॉर्निंग तोरा दादा के, तोरा मौसा के, तोरा बिटिया के, तोरा सतोना पुरखा के गुड मॉर्निंग। काका, हमर बाप पुरखा तऽ कहाँ छै तू हमरा पुरखा के तऽ गुड मॉर्निंग कहै छौ, हमरा न कहबो। तऽ किया न गाड़ी पड़बौ? ई तू हमरा सतोना पुरखा के उकैट देलक गुड मॉर्निंग कहि कऽ। हम तो कहियौ नहीं। गुड मॉर्निंग कहलियो अहाँ तऽ गालि कहाँ अबे पड़लियौ? देखा, फेर गारि दऽ देलका। हैं? फेर गारि देलकै। आ छौरी गिरमाना में हाथ दऽ करो नहीं लाठी खोचारि देबो मुंह में हम। काका गारि नहीं पढ़लियो ह, तोहर शपथ कहै छियो, खाली गुड मॉर्निंग कहलियो ह। ये गुड मॉर्निंग के मतलब गारिया ना भेलै? हैं? काका, तोरा माथा पर हाथ दऽ के कहै छियो, गुड मॉर्निंगे कहलिया। आब तऽ अहों के शपथ खा लेलक आ गारि दै है। अरे वह ना हम कह रहे गुड मॉर्निंग के मतलब तू गाड़ी पढ़ले हमरा सातोना पुरखा के। ओ काका, ये? के कहल गो गारि पढ़लियो ह? ई ठेकेदार सब बात हमरा कहलक हन। ही हम मिस्त्री ओकर सपोर्ट करै है। की कहल गो? गुड मॉर्निंग के मतलब भेलै सतोना पुरखा के गाड़ी। हे भगवान काका हो, हाँ? झगड़ा लगाबै छौ। गुड मॉर्निंग के मतलब की होइ छै जानै छौ? कथी होइ है? भोरे भोर छोट बड़ जे आदमी भेटल ने ओकरा गुड मॉर्निंग एहि लए लोक कहै छै कि आइ के दिन अहाँके मंगलमय हो, सही बीते, गुड मॉर्निंग यानी कि अच्छा जाए। काका, तोरा आर के जमाना में जकरा कहै छै नमस्कार, नमस्कार प्रणाम नहीं करै छै? हाँ, हाँ, हाँ। हाँ। इंग्लिश में कहै छै गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। आई रो बा, ये गुड मॉर्निंग के मतलब नमस्कार भेलै। हाँ, हाँ। काका हम तोरा गारि किया पढ़बो आ उहो तोरा सतौना पुरखा के? बुझिया हाँ? हम तो बउआ यहाँ सबके जे है दोसरे बात सोच लेलिए जे नहीं, नहीं। लेकिन गाड़ी पढ़ने हो। लेकिन एकटा काज तू नहीं केला, हमरा सतौना पुरखा के गुड मॉर्निंग मॉर्निंग जे कहि देल हो तो हम अकेले हम दुनू बहन कहलियो तोरा गुड मॉर्निंग आ तू हमरा सतौना पुरखा के गुड मॉर्निंग हैं? कहि देल हो। आ यहाँ पगला